जे उम्मीद की प्यासी पनघट पर हम समा जलाए बैठे हैं, वो वादा करके भूल गया हम आस लगाए बैठे हैं। एहि रोडके हमसब तखन तक जाम राखब जामे तक ओ रेलवे अहाँके जे छै से चालू नहि हैत, तामे तक इहो रोड चालू नहि हैत। याद है हम कोनो भी सरकार अथवा सिस्टम के खिलाफ नहीं छी, हम सिर्फ और सिर्फ ओहि राजनेता या ओहि व्यक्ति के खिलाफ छी जे झूठ के अफवाह फैला कऽ सच्चाई के दबाबऽ चाहै छै और ओहि सच्चाई के दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहै छथि। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। बता दी जे एहिठमा जगदम्बा होल्ट व बैगनी होल्ट निर्माण के लऽ कऽ जे छै से लगातार जंग छिड़ल छै, अर्थात ई कहियौ जे दुनू गाँव के बीच में जे छै से एकटा विवाद खड़ा भऽ गेल छै। विवाद ई छै जे जगदम्बा होल्ट के नवादा में छै से स्वीकृति भेट गेल छै, लेकिन वएह चीज बैगनी में स्वीकृति नहि भेटलैए, जाहिके कारणसँ बैगनीके जतेक भी आदमी सब छथि से सब जे छै से रेलखण्डके बाधित कऽ देने छथि। आइ लगभग जे छै से 54-55 दिन भऽ गेलैए, रेल परिचालन ठप छै। एहिसँ आम जनताके कतेक समस्या बड़का भऽ रहल छै ई अहूँ सब बुझै छियै जे एखन लगनके समय छै, जाहिमे बेसी आदमी गाम जाइ आबै छथि आओर प्रत्येक गाममे छै से काज परोजन रहै छै, तकरा बावजूदो जे छै से रेल परिचालन ठप छै। रेल मंत्रीसँ जे छै से एहिसँ पहिने बात भेल छलनि यऽ, जाहिमे हुनका द्वारा ई भेल रहै जे स्थानीय प्रशासन अगर ओहिठमासँ पहिले समस्याके समाधान करथिन, अर्थात ओतऽ जतेक भी आन्दोलनकारी छथि हुनका सब गोटाके हटेथिन, तकर बाद जे छै से मानि लिअ रेल परिचालन शुरू हेतै। चूँकि अगर आइ रेल कहुना अगर चालू भऽ जाइ छै तऽ काल्हिके डेटमे भऽ सकै छै पथरावो भऽ सकै छै, तऽ आम जनताके बेसी समस्या हेतै। ताहि कारणसँ हुनकर सबके ई छनि जे जतेक भी ओहिठमा आन्दोलनकारी छथि हुनका सबके हटा देबाक चाही। चूँकि कागजी कार्रवाई जे भेल छै ताहिके अनुसार ई छै जे ओ सब गोटा जे छै से बैगनीमे जतेक भी गोटा आन्दोलन परमे बैसल छथि से सब अवैध रूपसँ बैसल छथि, ई कागज एकर प्रमाण छै। चूँकि जगदम्बा होल्ट और बैगनी होल्ट दूगो निर्माणके जखन बात चलल रहै तखन ई बात भेल छलैए जे कोनो एकटा अगर मांग पहिले आगू उठि रहल छै तऽ दोसर आदमी शान्त रहथिन, दोसर आदमी एकटा मांग पूरा भेलाके बाद दोसर आदमी अपन मांग रखथिन। लेकिन वएह बीचमे जगदम्बा धामके जखन होल्टके सबटा स्वीकृति भेट गेलै तही बीचमे जे छै से रेल परिचालनेके बंद कऽ देल गेलै हँ। आइ नवादा चौक पर मे स्थानीय जे ग्रामीण सब छथि ओ ग्रामीण सब मिलकर जे छै से मुख्य सड़कके जाम केने छथि, जे मझौरा टू झंझारपुर सड़क छै मुख्य सड़क, तकरा सब गोटा जाम केने छथि। और हिनकर सबके कहनाम छनि जे ई सड़को जाम अनिश्चितकालीन रहत, एहि दुआरे जहिना रेल परिचालन अनिश्चितकालीन बंद भेल हन तहिना ई सड़क सेहो अनिश्चितकालीन बंद रहत। अगर कोनो प्रशासन आबै छथि तऽ ओ सबसँ पहिने जे ओहि बैगनीमे जे छै से ओ जे रेल परिचालन ठप छै ओकरा चालू कराउ, तखने ई मुख्य सड़क चालू होयत। ताबत धरि जे छै से ई मुख्य सड़क सेहो जाम रहत। और हमसब जे छै से किछु स्थानीय आदमी सब छथि, हिनका सब संग बातचीत करै छी और हिनकर सबके की केना विचार छनि सेहो हमसब जानऽ चाहै छी। जी, सबसँ पहिने हम चाहब जे अपन नाम बता दिअ। हमर नाम भेल मुकुंद कुमार झा। आइ जे मुख्य सड़क के अहाँ सब बंद केने छियै ताहिके की प्रयोजन भऽ हमरा सबके जे छै से आइ एहि रोडके मुख्य कारण यऽ जाम करैके जे सकरी और रेलवे, सकरी और बिरौल रेलवे खंड जे छै से अवैध रूपसँ जे बैगनीमे जे छै से रोकल गेल यऽ, जकर डी एम जे छै से अहाँके 3 नवम्बरेके अहाँके अनुमंडल पदाधिकारीके चिट्ठी देल गेलनि जे अहाँ जे छै से अविलम्ब ओकरा चालू करियौ, सकरी रेल खंड जे छै से अविलम्ब चालू होइ। लेकिन अहाँके जे छै से ओ अनुमंडल पदाधिकारी इहो चिट्ठीके दाबिए कऽ राखि लेलखिन। आब अहाँके स्थानीय विधायकके कारण दाबि कऽ राखि लेने हेथिन, कियाकि ओ दबाव दऽ देने हेथिन। ताहि दुआरे हमरा सबके आइ एके गो मुख्य कारण यऽ जे एहि रोडके हमसब तखन तक जाम राखब जामे तक ओ रेलवे अहाँके जे छै से चालू नहि हैत, तामे तक इहो रोड चालू नहि हैत। याद हैत अहाँ सब जे छै से एहिसँ पहिनेहो एक दिवसीय जे छै से जाम केने रहियै सड़क के, आ ओहि दिन अहाँ सबके जे छै से आश्वासन भेटल छल। ओहि दिन की आश्वासन भेटल छल आ ओहि पर की काज भऽ सकल से कनि बताउ। हमरा सबके आश्वासन जे छै से हमरा सबके तऽ रेलवे दऽ देने छै, होल्ट के जे छै से अहाँके कोड सेहो आबि गेल छै, ओ होल्ट जे छै से अहाँके रेलवे द्वारा ओतऽ अहाँके प्रस्तावित भऽ गेल छै। लेकिन अवैध रूपसँ जे किछु अहाँके उपद्रवी तत्व छै जे अहाँके खाली चन्दा चुटकी कऽ कऽ जे छै से अपन पेट भरैके काम करै छै जनताके बरगला कऽ, ताहि दुआरे अहाँके जे छै से उपद्रवी तत्व मात्र 10 आदमी, अयौ ई लोकतंत्र छियै, जनते द्वारा अहाँके जे छै से जीत होइ छै, तऽ अहाँके 5 आदमी जे छै से ओहि ट्रैक परमे बैठल यऽ आइ 50 दिनसँ, आ अहाँ बुते चालू नहि करायल होइए, लेकिन एतऽ जे छै से 1 लाखके जनसंख्या अहाँके जे छै से अहाँके जनसैलाब भरि देत। ताहि दुआरे अहाँके जामे तक ओ रेल चालू नहि हैत तामे तक इहो रोड चालू नहि हैत अहाँके। हाँ, टेंट समियाना एतौ लागि जायत, जेना ओ 5 आदमी आयत एतऽ लाखों के संख्या में अहाँके दिन और राति बैठल रहि जायत। एकर अगर मानि लिअ एखन आम जनता चूँकि परीक्षा सेहो चलि रहल छै, तऽ एहि सड़क जे अहाँ सब बाधित केने छियै तऽ जे परीक्षार्थी सब जा रहलखिन या हुनका सबके सेहो समस्या होइ छै, ओहिके निवारण लेल अहाँ सब की व्यवस्था केने छियै? जे परीक्षार्थी छै ओ अगर अपन एडमिट कार्ड देखबै छथिन तऽ हुनका बाइ इज्जत हमसब जे छै से रोड टपाबैके काम करै छियै। अगर केओ बीमार छथिन तऽ हुनको हमसब जे छै से अहाँके रोड टपाबैके काम करै छियै। बीमार और प्लसमे जे अहाँके परीक्षार्थी छथिन हुनका एतऽसँ कोनो तरहक दिक्कत नहि भऽ सकै छनि। आब हमर सबके एकटा ई विचार यऽ, चूँकि गोपालजी ठाकुर जे छै से एहि जगह पर मे एखन तक नहि पहुँचलथि यऽ और एहिसँ पहिने ओहि जगह पर हुनकर जे छै से पुतला सेहो जरायल गेल छलनि यऽ, ओहि दिना हुनकर सब यात्रा सेहो निकालल गेल छलनि यऽ। तऽ माननीय क्षेत्रक सांसद हेबाक नाते हुनका तऽ एहि जगह पर मे अयबाक चाही, नहि तऽ ओ किएक नहि आबि रहलखिन यऽ? हुनका हमसब जे छै से बहुत बहुत धन्यवाद दै छियनि जे ओ हमरा लेल जे छै से बहुत किछु एहि माँ जगदम्बा हॉल्टके लेल स्थानीय सांसद गोपालजी ठाकुर बहुत किछु कऽ देलखिन। लेकिन जहन ट्रेन चालू हेतै तहने ने ओकर उद्घाटनो हेतै, तऽ ताहि दुआरे हम स्थानीय सांसदके बहुत बहुत धन्यवाद दै छियनि एहि क्षेत्रके ओरसँ। ताहि दुआरे एक बेर सब गोटा कहियौ गोपालजी ठाकुर जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आब बात ई रहलै जे जाबत तक मानि लिअ अहाँ सबके ई रेल परिचालन शुरू नहि हेतै ताबत तक। अच्छा, एहिसँ पहिले जे प्रशासन आबि कऽ जे छै से ओहो दिना खाली करबैके लेल तैयार छलखिन यऽ, जतेक अहाँ सब जाम केने छलियै यऽ ओ गुमती लगमे, तऽ अगर एखन प्रशासन आबि रहलखिन यऽ तऽ तखन अहाँ सब की करबै? देखियौ, एगो हम कहै छी जे जतऽ 5 आदमी बैठल छै ओ प्रशासनसँ खाली नहि भऽ रहलै हँ, आ जतऽ लाखोंके सैलाब रहै ओतऽ अहाँ प्रशासन की कऽ पेबै? किछु नहि कऽ पेबै। लेकिन अहाँके 5 आदमी नहि उठि रहल यऽ अहाँ बुते जे अवैध रूपसँ बैठल छै, आ हमसब जे जायज रूपसँ बैठै छियै ओतऽ प्रशासनके अहाँ लाइन लगा दै छियै। तऽ ताहि दुआरे एहि सबसँ किछु नहि होइवला यऽ, प्रशासन तशासन किछु नहि। जामे तक अहाँके रेल चालू नहि हैत तामे तक हमसब नहि उठऽवला। माननीय स्थानीय प्रशासन जी से हमरा सबके सेहो आग्रह, एहिसँ पहिनेहो हमसब केने रही जे दुनू जगहके जे बात विचार छै तकरा ध्यानमे राखैत जे अवैध रूपसँ छथि या जिनका स्वीकृति नहि भेटल छनि या जे एहि मामलामे गलत छथि हुनका पहिले खाली करा कऽ, ओहि जगहके खाली करा कऽ सबसँ पहिने रेल परिचालनके शुरू करबाक जरूरी छै। चूँकि सकरीसँ बिरौलके जे रास्ता छै और जे एहि बीचके या माननीय स्थानीय आदमी सब छथि जिनका सबके जे बार बार समस्याके सामना करऽ पड़ि रहल छनि हुनका सबके जे छै से ओहि समस्यासँ निवारण भेटनि। और हम सब जे छै से किछु और आदमी सब छथि हिनको सब संगे बात करब जे देखियौ अहाँ सब जे आइ जाम केने छी एहिके पाछू की उद्देश्य? देखियौ, सबसँ पैघ बात छै जे जतेक वादा भेलै, जहिना डॉक्टर लग जइयौ तऽ ओ तारीख दऽ देता जे आइ ई बीमारी भेल, काल्हि कोनो बीमारी भेल, सब बीमारीके उपचार भऽ गेलै। तऽ एहि जगह हम एगो कहब जे उम्मीद की प्यासी पनघट पर हम समा जलाए बैठे हैं, वो वादा करके भूल गया हम आस लगाए बैठे हैं। कहैके तात्पर्य छै जे आइ देख लियौ जे आइ प्रशासन ठीक रहितै तऽ ई नहि होइता। तऽ कहबे केलै तहन जनता सब जे आब जनता जागि गेल छै आ जनता सबटा बुझै छै। तऽ आइ ओ रेल जब तक चालू नहि हेतै तब तक हमर ई जनता आइ एतऽसँ नहि उठता। अहाँ सब एहि भारतके चारम स्तम्भ छी। बहुत नीक बात छै जे जन जनके जन जन तक जा करके हुनका सबके आत्माके हृदयके बात अहाँ पूरा विश्व तक पहुँचबै छी। आइ देखियौ जे हमरा सबके एहि शीतलहरमे ठंडाके समय आबि गेल हन, कतेक विद्यार्थीके देखबे केलिए हन असुविधा छनि, लेकिन आब विकास केलकै हन, सम्पूर्ण विश्व विकासशील छै। तऽ जे भी जेना पानिके गाड़ी यऽ, एम्बुलेंस यऽ, बच्चा यऽ, कोनो एडमिट देखैके काज नहि छै, हुनका ओहिना छोड़ि देल जाइ छनि और कोनो भी तरहक समस्या नहि छै। लेकिन सबसँ पैघ समस्या छै जे 10 टकामे काज होइत रहै, आइ वएह विद्यार्थीके 110 टकामे काज होइ छै। पढ़ैत रहियै हमसब जे 7 रुपैआ सुइयाके दाम 70 रुपैआ भोकाय, वएह हमर विधायक ई कऽ देलथि हन। हिनका पूरा टाइम पुरि गेलनि, ई दुनियासँ हारि कऽ भटकि कऽ माय जगदम्बाके लगमे एलथि, ई माय संगे दुस्साहस कऽ रहल छथि। हम नवादा ग्रामवासी, बेनीपुर प्रखंडवासी, हम समस्त जिलावासी हुनका सबके एहि दुआरे जन समर्थन देलियनि जे हमरा सबके विधायक बनता, दूरके छथि, नीक काज करता। आइ काज की करता और हमरा सबके नाक टीक कटा देलथि। आइ बच्चा देखियौ बीमार नहि दरभंगा पहुँच रहल यऽ, 500 रुपैआ गाड़ीवला मांगै छै, उचित मांगै छै? तेल महग छै, डीजल महग छै, पेट्रोल महग छै। रेलवे ही एक मात्रा रहै जकरा बंद कऽ देल गेल। कै आदमी सब मिलकऽ बंद केने यऽ? तऽ 5 आदमीसँ। जे 5 आदमीसँ ई लोकल प्रशासन नहि भगा सकै छथिन की? आइ देख लियौ सबटा पेपर, कोनो एको गो पेपर एहन नहि यऽ जे हमरा सबके लग नहि यऽ। शपथ पत्रसँ लऽ कऽ देखियौ प्रशासन केने छथि, रेलवे देने छथि, डीएम देने छथि, सब देने छथि। एहिमे हमरा सबके गोपालजी सांसदके हमसब तहे दिलसँ धन्यवाद दै छियनि जे ओ माइके लाल, ओ जगदम्बाके लाल, ओ रामक सेना छी और सनातन धर्मके रक्षा करैया। हमसब की कहब, जब तक हमरा सबके रेलवे चालू नहि हैत हमसब अहिना धरना पर चक्का जाम केने रहब। बहुत बहुत धन्यवाद। जो हमसब बात करी स्थानीय विधायक के बारे में तऽ अहाँ सबके लगातार अपडेटक माध्यम से हमसब देखबैत रहलहुँ यऽ जे ओ जे छै से कई प्रकारे काज करैत छथि। सेहो अहाँ सबके एक झलकमे एहिठमा बता दी जे लगातार ओ सब जे छै से औचक निरीक्षणमे जाइ छथि, लेकिन हुनका सबके गलती नहि पकड़ाइ छनि। आ जखन वएह जगह पर हमसब औचक निरीक्षणमे जाइ छी, जहन हमसब ओहि जगह पर निरीक्षणमे जाइ छी तऽ हमरा सबके त्रुटिके अलावा आओर किछु नजरे नहि आबैए। चाहे ओ अनुमंडल अस्पताल होइ, चाहे ओ बहेरा कॉलेज होइ, चाहे जे चीजके मामलामे होइ, हमसब जहन ओतऽ पहुँचै छी तऽ हमरा सबके लगातार जे छै से ओहिठामका समस्या नजरि आबैए। आ ओसब जखन औचक निरीक्षणमे जाइ छथिन तऽ हुनका सबके कोनो समस्ये नहि, सिर्फ तस्वीर घिचा कऽ आओर फेसबुक पर पोस्ट करै छथिन जे आइ फल्लाँ जगह पर मे औचक निरीक्षणमे हमसब उपस्थित भेल छलहुँ यऽ। और ई सही बात एखन कहलथि यऽ जे विधायक जी जे छै से एहि जगह पर किछु नहि कऽ रहल छथि। चूँकि सवाल जे छै से सरकारेसँ होइ छै और सरकार डायरेक्ट प्राइम मिनिस्टर और मुख्यमंत्री के नहि कयल जाइ छै। सरकार जे आदमी जिनका वोट देलखिन यऽ सवालो हुनके संगे कयल जेतै और लगातार हुनके संगे कयल जेतै। आगामी अपडेट के लेल अहाँ सब अहिना देखैत रहू जागू मैथिल। जय मिथिला, जय मैथिली।